रामलाल रो ए रामलाल कृष्णा रे कृष्णा रे अरे एक पैग और दे दे रे 90 एम एल दे 90 एम एल। अब हम नहीं पीबो हमरा बाप कने रे बाप। टीप लगा के मुंह में ढार दीती ना कृष्णा उ सारा दुआ जे छी जुआन पीटा से ल जाइ छै आ पिया दै छै आ जब निशा लागि जाइ छै तऽ गेटे पर पहुंचा के भागि जाइ छै आँ ओकरा तऽ एक दिन घर घुस के नहीं बेइज्जत कऽ देलियै तऽ एहि टुनकी वाला के एते रंग के पकवान घर में जे बनल रहै छै से एकरा महकैत रहैया जाके कतऽ ने कतऽ से ई पी के चलि अबैया से नहि जान कैसी के पीबी तो ना हम हमरा आब थोड़ी आब चिन्हबही हम दारू किया पीऊ कोन गाम दुनिया में खाहू पियो के कमी छी जे हमरा डिस्टर्ब नहीं करगी हाँ अखनी डीएम के कुर्सी पर जे बैसल छै तो मनसा तऽ तोरा केना डिस्टर्ब करबौ जिला के टेंशन होतौ तोरा अखनी कलेक्टर छै ना एक फोन में तोर घर घेर लेतो घर घेर लेतै हमर तो नहीं बजै छै रे बौआ मुथुरबा बाज रहल छै रे मुथुरबा बाज रहल छै आइ बुढ़बा जे छै हमर सासुर ओकरा भरोसा नहीं होइत रहै छै आइ पी लेलकै छोड़ दहो ना आइ पी लेलकै छोड़ दहो ना कोनो दोस्त महिम होतै पिया देने कोनो पार्टी फंक्शन में होतै पी लेने आइ देखा दै छियै बजा के आ तकरा बाद आ इएह घर में रहतै या तऽ ई सुधैरे जेतै ना तऽ हम घर छोड़ के जाय बेटा के देखी तऽ हमरा नाक पर माछी लगै छै ना नाक पर कुत्ता बैसल छौ रे कुत्ता बैसल छौ हग रहल छौ रुक तू मारो छोड़े एक दलले बुझाए समानुपातिक सदस्यको सूची हाल सरकार जे करै छै से की कए रहल छै नहि कए रहल छै से अखनी खुलेआम नहि भए रहल छै ने ना ओ ही नहीं ना अखबार पढ़ैत रह हँ आ दुनिया के खबर लैत रहथुन हाँ। अपना घर में की होइ छै नहीं होइ छै से खबर नहीं रखथुन से तऽ हम बुझै छियै हँ घरमे की भए रहल छै हम सब बुझै छियै बुझै छथिन तऽ नीक लगै छै हिनका बेटा सब दिन ड्रामा जे करै छै नीक नहि लागै छै आँय? बेटा कहै छै नहि खो दारू हँ उ हम नहि जानै छी चलत अपना आँख से देख लेथुन हँ अपना आँख से देखथुन आ आइ बेटा सुधरबे करतनि हिनका गप पर आ नहि तऽ हम कहै छी ई घर छोड़ के हम नहिरा चलि जाउ ही नहीं कहथुन बाबू चल बाबू एकटा हम बात खेत कहथुन उतारि दै छियौ हाँ तऽ जाउ ने खेत में देखियौ ने अहूँ तऽ पूछ के काम करै छी सब दिन के नौकर चाकर छी तऽ पूछ के काज करबै की जाने गेली केहन केहन लोग छी हिन कहथुन हिन पंचायत में बैसै छथिन आँय हाँ। 10 लोग के पंचायत करै छथिन सही। आ हिनकर बेटा जेना करै छी हाँ। हिनकर इज्जत रहतै चल के देख नहि रहतै हम चल देखै जाइ छियै चल के देख हँ चल देखै हम केना कहियै हिनका चलते हम खाली रहि बात लग हम कोई कहै छियै की करै छै हम ने झेलै छियै देखथुन रामलाल देखथुन की करै हाँ। छी या देखथुन हँ देख आब भेलै देखथुन या ल देखथुन की रामलाल हाँ? सुनै छिन कोनो हाँ? पी के बेमत भेल छी ल बुझाइ छै जंग जीत के आयल छै तेना ऐ प्रधानमंत्री बाबू की कहै छथि राम राम की छै सिक्स ओके ओके डार्लिंग ई सब बाप के ए, डार्लिंग कहतै यौ। ई सब ई कोन धंधा छियै हाँ? आँय? पुछथुन ने कोन धंधा हाँ? छै ई सब ई धंधा चलते घर व्यवहार से बात बुझी तपाईँ कौन है आप रे बजा खस उठ के बतियाही ना तोर बाबू छी हमे रे बाप से ना बतियतै लो आँ, हाँ? बाप रे बाप कते भपकै छी से ने जान रे दाइ रे कोन दारू पीले छै रे सेंटे जकाँ गमकै छौ आँ कतऽ खेली एना के हाँ तपाईँ धेरै नबोल्नु हम नहीं बाजियो चिन्है छी हमरा कहियो हिनका संगे ना गप करै छलियै तू तो बेटा छी हम बाप छियो बाप से हाँ कोन बाप से तोहर एकटा बाप बाप होइ छै कोन बाप नहीं होइ छै तीने छै तऽ तोरा तखनी तऽ चार गो बाप बुझाइत होतौ रे के बड़ा मौका फसुआ तोरा हम सुनै छु तू तऽ कमी कखनी मर जा के हम सोचै छी बाबू जे मरि जाइ ई तऽ ए, ई बात नहीं बाजै छौ आँय हाँ बड़ बाजै छौ जे नहीं खो अपन काम धंधा देख इससे बात कर खाना घर में सब दिन बनल रहै छी खाना नहीं खाइ छी उम्हर से दारू पी के चलि अबै छी पड़ल रहै छी एकटा कोन टुनकी वाला छी एकरा पियबै से नहीं जान घर से पाइयो कौड़ी नहीं लऽ जाइ छी जे बुझबै जे चोरा नुका के कैसे तू बाप रे तोहर बाप बाप छो रे तो तू हमें चिन्हो नहीं छोड़ देली हाँ ले ले आब की करिए बाबू से कहथुन एहि घर में आब हम रहू कि नहीं रहू हम चलि जाइ छी तऽ एना में हमर दिन गुजारा नहीं निशा चलऽ टूटतै ने हम एक बेर समझेबै ओकरा आइ नहि जा ठीके छी तऽ खाना लगा दै छी दूरा पर जाथ ने हाँ ठीक ठीक बाप रे बाप की करिए एकरा से जल्दी से कन्यादान कर दो ससुर जी हमारा बलिदान कर दो सुन ना कन्यादान तऽ भऽ गेलौ हमरा संगे आब जेहन रास्ता धऽ नेने छै आब गौदान भऽ जतौ बुझली गौदान भऽ जेतौ। एना जे दारू पीबही तऽ बहुत जल्दी गौदानो भऽ जतौ तऽ मुँह के गंगा जल तुलसी दे न जब आयल छै चना अमृत पी के तऽ एते बड़का पाप हमरे से करबेबे तो गंगा जल आ तुलसी हम छू के तोरा मुंह में ढार दिए जीता जिंदगी में के छोड़िया सुनै हमरा लाज नहीं होइ छौ लाज नहीं होइ छौ बाप कहबै का छौ जमींदार छौ 10 लोग में बैसै छौ लोग के पंचायत करै छौ आ तो नाक कान ती कटैने छै आँय ठीक रहैए सारा दुआ नहीं कमाइत रहै तऽ हमर बाप पिती कहलकै की जे ठीक इज्जतदार रहैए घरके लड़का छी कऽ दै छियै बियाह ठीक से कखनी काटि देलकै बस बजर खसिया जे करबाके छौ से कर हमरा माथा चंग भऽ गेलै जो ककरो ऐसन छोरी मलाई भागी भागी न सताऊ कानमा आया सूट के बताऊ तिमीलाई बाबाको माया कति लाग्छ रे तिमीलाई बाबाको माया रामलाल रौ रौ रामलाल की छौ रे खेलका लागले छौ तऽ देखै छियौ कृष्ण हँ चल ना चल शाम भऽ गेलै आइ सिल्वर माछ खेबै हँ चल चल एंड उठा न आ के छी कृष्ण के छी एकटा बात कहू इम्हर आउ तऽ ए इम्हर आ आ इधर आ इम्हर आ ना गम हो गया इम्हर आ एगो बात कहू अहाँ जे हमरा घर वाला के लऽ जाइ छियै आ खुआ पिया के घरे पुगा दै छियै अहाँके दुश्मन यऽ हमर तऽ अहाँके साथी दुश्मन छियै दोस्त छियै साथी दोस्त के लेल तऽ लोग जान दऽ दै छै हम अपने लेकिन पाइ से एना- खुआबै छियै कि यहाँ से पाइ लऽ के जाइ छै ए उ हम कहै छलियै कि घरे से जमन से पाइ लऽ के नहि जाइ छी तऽ आखिर में सब दिन दारू पी के अबै कतऽ से छी फ्री में तऽ नहि कोइ पियतै दोस्ती महिमी अहाँ जमाबै छियै हमरो साथी चाही ने अच्छा दारू आबै पियल ना। अहाँके साथी चाही तऽ साथी चाही तऽ दुनिया खोज ली साथी आँय लेकिन हमरा घर में आग नहीं लगाओ से कहि दै छी अपने ओकरा पाइ के लऽ जाइ छियै तऽ ओकर से गाना बजाना चलै छै मजा आबै छै पियै लए ओ हमरा घर में आग लगै छै तऽ अहाँके मजा आबैया अहाँके मजा आबैया एकटा बात कहू एने आन, एने आन, तू उठ ने, उठ ने, उठ ने 2 साल छु ने तोहर रे 2 साल छु अपने पाइ के जे पियाबै छियै तऽ एकरा कहै छी जूस पियैतियै फल फूल खियैतियै मिठाई खुएतियै अहाँ दारुए किया मिठाइयो खाइ छी ओ मिठाई खाइ छी तैं मुँह भव मुँह भवकै छौ तैं मिठाई खाइ छै तैं कृष्णा आँय? हँ तोर मौगी ना करै छौ नहि करै छै हँ उ तऽ तेज आदमी छी तोरा लऽ जाके पियबै खुअबै छौ अपने होश में रहै छी तऽ ओकर मौगी किया मारतै अरे हैंडशेक कर हाँ? दोस्त चल बाबू बाबू हमारा बात घर में देखलू जा सार घुसा छी ए हमारा जल्दी आवास ना पहले बाप के जवाब देखे जाए ठीक छै रे केना करै छै बाबू रे बाबू रे देखथु ना या यह पियबै छै ए या काम बाकी रहलो तोरा हाँ यह पियबै हाँ छै या पिया छै ने हाँ। तू बिगा घर बिगाड़ छै यह पियबै छै या बिगाड़ ये छै हमर देवता छै तोहर देवता छी हमर देवता नहि छियौ देवता पैसा देवता। खर्च नहि कराबै छै हम अपने लग आ कतऽ लऽ जाइ छियै कह रहल छी बाबू छौ हाँ। देखथु निया ए फेर कृष्ण ए। लऽ जाइ छै भागै कतऽ छै रे जुअन पीटा रे ए हाँ? मार छी ए तोरा दुआरे ए रे। से याद एक बोए पर फेर जाइ छलै ने हाँ फेर ई जाइ छलै ने ओकरा संग ए एंदा ऐसो बहन नहीं करिए देखी लाठी से बुझले समझौथुन ना तू करबी खेबी कि फेर नहीं खेबी हम नहि पियबै नहीं खेबी नहि हेबै नहीं हेबे हम्म चलू नहा दै छी ना दे चुचो चल न भक्त तेज चल न बाबा के अथी की कहै छै बाबू के क्रिया खइयो तऽ कि आइ के बाद नहि पीबै ल गोर लागै छियौ रे आइ दिस ने पिए खाइए निकर रे हो नहीं तू ही नीक रह अब दारू नहि पीबो ओ बाबुए नीक रहतै हम्म। चलू ठीके छै चलू जो नहा चलू ने नहा दै छी उठे ने बाप रे बाप बजर खसबो रे टुनकी बाबा चल गोरे तोरे बिंदिया निंदिया उड़ाए जो ओहिठाम नहाय लए पहिने चल। कतौ कम रे नमस्कार रक्सी खाएपछि हाँ घर पनि बर्बाद हुन्छ हाँ परिवार पनि बर्बाद हुन्छ हाँ। हाँ। और तो हम मतलब साहब नहीं खेना चाहिए दारू आब से ने दारू खाना ही नहीं चाही सुनलिए दर्शक भगवान से हम कहै छियौ हम ही जाने कहै छी हमर बाबूओ कहैया हाँ हम कहै छियौ बार बार कहै छियौ तोरा बार बार से दारू नहीं पी ठीक छै शरीर खराब होइ छौ नहीं पीबै आइ दिन से कहै छी धन नाश होइ छौ नहीं पिए हे तऽ नहीं हम पीबै कहि देलियौ ताहि दुआरे अपनेओ सबके विनम्र अनुरोध करऽ चाहब दारू पीलासँ धन सम्पत्तिके बर्बाद सेहो होइ छै परिवार सेहो बिगड़ै छै आ शरीरो बर्बाद होइ छै धन्यवाद।